हम फेर एकटा नया कहावत लऽ कऽ आयल छी जे अरने दोसलक बरनीके आ सूप दोसलक चलनीके, जिनका खुद अपने 72 गो छेद। जे आदमी खराब रहत ने तऽ ओ अहाँके उंगली उठा उठा कऽ, उंगली उठा उठा कऽ अहाँके हँ खराब बनबैत रहत कि जे एकरा खराब बना कऽ हम नीक बनि जायब। नहि, ओहिसँ नीक नहि बनब, अहाँके 72 गो छेद अइ। नीक जे छै से नीक रहबे करतै आ खराब जे छै से खरापे रहतै। कतबो अहाँ उंगली उठबियौ ने, अहाँके 72 गो छेद रहबे करत। तऽ ई कहावत केहन लागल से कहब आओर एहिना नया नया कहावत सब लऽ कऽ हम अबैत रहब। कुसुम झा, आओर जतेक हमरा अबैए सब हम कहावत सब कहब आओर अहाँसब सुनैत रहू।